छथिन छोटका मामा आ आइ ई बनथिन पाचक आ हिनका बनबऽ पड़तनि पात्र लए भोजन। एके मे माछ, एके मे तीमन। हे यौ, अहाँके एकटा कचका माछो चाही। ए दुनू दिन, दुनू दिन। आ सुनू, तरला के बाद एक बेर टेस्ट करबै अहाँके, पात्र के स्वाद एलै कि नहि। ओ कोहा सब 7:30 बजे भोरे हम आबि जेबै। हँ। आबि कहलकै जे हम नहि आब 7 बजे भोरे। नहि नहि, हिनका एहि काजमे अहाँ सब माछ माउस के बाद हिनका सर्वोपरि के माला पहिरायब। जे छथि, जे छोटका रवि बाबू छथि। बेड नहि आयल, गद्दा नहि आयल, तकिया नहि आयल, पत्तल नहि आयल। बेड, बेड अहाँके रेडी है 3 दिन पहिले। रेडी है, बता रहल छी, ई सब चीज अहाँके छोट मोट सब रेडी है। भाई, हमरा नहि खिचबै सबटा। घरो दए देबै, मोबाइल ला देबै। मोबाइल चीज करबै अहाँ। अरे बम बेफिकर रहो एकदम, सर सबका सब अपन समाज छियै। कतऽ भाटी 5:30। एक्सपायर भऽ गेलै 5:30 बजे सुबह। एकर भाटी। आइ ओहिमे नहि ने देबऽ पड़तौ बनन ओहि कातमे। एकरा ढीला कए कऽ कनि और घुसकैयै। नहि घुसकेबै, छोड़ू, नहि घुसाउ। ए, ए, चारू कोना पकड़ि। जो बड़का मामा, पहिले एकरा कनि हल्का मुस्का दियौ यौ, एकरा कनि घुसको। नहि नहि, एहो सर पहिने बनाउन दियौ, गड़बड़ा जायत। रुकू, एकरा कनि घुसकाबऽ दियौ ने। एहि साइड वाला बिचला नहि कतौ जेतै। इहो जे बैसै छी तऽ पूरा ठीक से नहि ने बैसै छै। देखियौ, अपना सबके जे गाँव घरमे टाट फड़कमे चौमुखी बन्हन पड़ै छै, से अहाँके हम अपन भाइजीके माध्यमसँ देखाबै छी। देखियौ कतेक सुन्दर बन्धन। ई बन्धन हमरा लगे नहि, बहुत कमे उम्मीद कहबै हैत। आब जतेक मिथिलाञ्चलमे लोक छथि, 100मे 35% लोकके ई बन्धन अबैत रहै, 65% 70 पानीसँ काज चलाबै छथि। देखियौ, अहाँ सब लाइव देखाबै छी ई बन्धन। दोसर ई चीज खोपड़ी तैयार भऽ रहल छै शहरके। ई भेलै शहरक खोपड़ी, बाद बाकी अहाँ सब गाम घरक खोपड़ी तऽ देखनैये हेबै। ओहिमे शहरक खोपड़ीमे गाम घरक खोपड़ी की अंतर? कनि फर्क छै, ओहिमे कनि बेसी खर पड़ै छै। तऽ ओ अपन घरक माल नहि छै। आ एतऽ खरौआ वाला जे रस्सी रहै छै ने, तकर बढ़िआँ बाँध होइ छै। तब अहाँ चलिए, हम नहि बुझबै जे कहलकै तऽ हेलो हेलो। जे हँ, हमरा से बेसी बुझल अछि। भैया, देखियौ बन्हन, धौ, ई रस्सी छियै महाराज, धौ। एखन निकलै तऽ अहाँ नीचा केलियै, ई बन्हन अहाँ केलियै। देखियौ, बढ़िआँ के बन्धन भऽ गेलै ने, चौमुखी बन्धन। ई भेल अहाँके बन्धन। सार एके रंग है, कहिया हम गनुए झा छी। ई सारी बत्ती नीचा रखै छै, अपन गलती एक्सेप्ट नहि कए रहल छै। रुक जाउ, इम्हर आ, नहि, इम्हर आ। की कहलियै? आ ई यदि कहि देलकै तऽ सार हमे तऽ सगर दे फोड़ि देलहुँ। ई बत्ती के नीचा जाइ छै, सब बत्ती नीचा जाइ छै, एकर नीचा बना। आ एहि सेक्टर 20 के मंदिर के नियम की छै? मंदिरक पाछू जकर घर छै से नॉनवेज बना सकैया। नीचा देलियै साला। आ एहि मार्केटमे नॉनवेज नहि बिका सकैया। बता, बंद कर दो।